हे जननी कोन हाथसँ अहाँ भाग्य लिखलियै ये जीवन पहाड़ बनलियै ये माँ। नमस्कार, टीवी टुडे में अपने संपूर्ण गोटे के स्वागत करै छी। हम चांदनी। कहै छै आदमी कतबो किछु रहै छै, अहाँ अगर मन दुखी रहैत अछि तैयो आ एकदम हैप्पीनेस रहै छै तैयो आदमीके सुर सुनऽके, जेनाकि सङ्गीत आदमी सब गोटाके जे छै से मन पड़ै छै। आओर सङ्गीतके सङ्गे सङ्गे जे के गौन गेने छथिन ओहो सुनबाक आदमी सब प्रयास करैत रहै छै। तऽ कहै छै हरेक किछुमे जे छै से सङ्गीत चाहबे टा करी। तऽ आइ हमसब बातचीत करबै सङ्गीतेके विषयमे। जेनाकि एहि राम जानकी विवाह महोत्सव जे होइत अछि तऽ विभिन्न ठामसँ सङ्गीतके दुनिआँके गायक सब जे छथिन, दिग्गज दिग्गज व्यक्ति सब जनकपुर धाममे प्रस्थान करै छथिन आ एकदम सुमधुर जे स्वरसँ अपन गुंजमान रहै छथिन जनकपुर धामके एक हफ्ता तक, जखन नगर दर्शनसँ लऽ कऽ राम कलेवा धरि जे छै से एकदम एहिठाम जे लोक जे गायक सब जे रहै छथिन। आ कही तऽ विशेष कऽ कऽ जे मिथिलामे एखनो सीताजीके वएह गीत सब जे छै से भऽ रहल छै, जे एहिठामके जे मिथिला कल्चरमे गायल जाइ छै लोकगीत वएह होइ छै। तऽ आइ हमसब बातचीत करब जे हमरा सबके बीचमे छथि मिथिलानी, सङ्गीतमे हुनकर एकटा बहुत पैघ चर्च नाम छनि, चर्चित व्यक्तित्व छथिन आओर कही तऽ सिंगिंगके टीचर सेहो छथिन। तऽ हुनकर सफर जे छै से कोना कऽ कऽ सङ्गीत तरफ गेलनि, ओहोमे विशेष कऽ कऽ जे मिथिलानी महिलासभ जखन आगाँ जाइ छथिन तऽ बहुत रास जे छै से सङ्घर्षो करऽ पड़ै छनि आ बहुत जे छै से चुनौतियो रहै छै। लेकिन जब आगाँ अबै छथिन तऽ एकटा बहुत बुझाइ छै कि जे हम वास्तवमे जे सङ्घर्ष एक तरफ भऽ जाइ छै आ खुशी एक तरफ भऽ जाइ छै। तऽ हमरा सबके अतिथि रहल अछि कामिनी झाजी, हुनका सङ्गे हमसब बातचीत करैके प्रयास करब। पहिले हुनका स्वागत करी। अपनेके स्वागत छै कामिनी जी। बहुत बहुत धन्यवाद अहाँके चांदनी जी। केहन लगलै जनकपुर धाम? जनकपुर धाम तऽ कहऽवला बाते नहि छै जे केहन लगलै। ई तऽ अपने आपमे बहुत सुन्दर छै आओर अपन मिथिलाके एकटा शान छै। बेशक ओ नेपालमे पड़ि रहल अछि लेकिन छै अपन मिथिले। जेनाकि हम एखन 2-3 दिनसँ एतऽ छी, बुझाइ नहि रहल यऽ कि अपन मिथिलामे नहि छी। आओर एतेक सुन्दर वातावरण, एतेक नीक लागि रहल अछि, हर एक विध देखऽके लेल भेट रहल यऽ, जे चीज हम कहियो देखने नहि छलहुँ। ई चीज सब पहिल बेर जे छै से जनकपुरमे आबिके विवाह पञ्चमीमे देखलहुँ। मतलब पहिल बेर जे छै से विवाह पंचमी हम महोत्सवमे नहि अपने देखने। सहभागी भेल छलियै? हँ, एहिसँ पहिले हम एक बेर आयल छी ओहिना घूमऽके लेल जनकपुर, लेकिन विवाह पञ्चमीमे हम पहिल बेर एलहुँ। ई अपने की मिथिलेमे दरभंगा कहै छी जे जन्म स्थल अछि, मधुबनीमे सासुर अछि, तऽ एतऽ सबसँ कहै छै जे जाहि ठाम रहै छै ओहि क्षेत्रमे अपन सासुर आओर कर्मभूमि आओर जन्मभूमि दुनू अगर रहै तऽ बहुत नीक भऽ जाइ छै। ओहि अनुसारसँ अपनेके लेल बहुत नीक छै। आ ई केना कऽ कऽ सङ्गीतिक जे यात्रा छै केना कऽ कऽ अपनेके शुरुआत भेल छलै? सङ्गीत तऽ देखियौ अचानकसँ आबै नहि छै, ई तऽ रहै छै शुरुआतेसँ किछु ने किछु अन्दरमे। स्टार्टिंगसँ मतलब हम बचपनेसँ गाबै छलहुँ हन गीत, जहिना गाबै छथिन सब तहिना गाबै छलहुँ। आओर गाबैत गाबैत जे छै से एहन केओ नहि बुझलखिन, शायद हमरा लगैए किनको नहि आयल हेतनि समझमे जे हिनका आगू बढ़ाबऽके चाही। बियाह भेलाके बाद जखन हम दिल्ली गेलहुँ तऽ हम अपन पतिदेव जीके गीत सब सुनाबै छलियनि तऽ हुनका नीक लागै छलनि सुनऽमे। कहै छलखिन ई गीत सुनाउ, ओ गीत सुनाउ, तऽ हम हुनका बराबर सुनाबै छलियनि। फेरो संस्कृतके कनि बेसी हुनका छनि लगाव छनि आओर संस्कृतसँ ओ दुर्गा सप्तशती ई सब बहुत पढ़ै छथिन। तऽ ओ हमरा कहलखिन कि श्लोक अहाँ जे छै से गबितियै तऽ नीक लगितै, आवाज अहाँके सुन्दर अछि। हम कहलियै जरूर गेबै। तऽ ओ श्लोकके लेल जखन हम रिकॉर्डिंग करऽ लेल स्टूडियो गेलियै, ओकर बाद ई कहै छथिन कि जे नहि, अहाँके हारमोनियम लऽ लेबाक चाही आओर हारमोनियमपर गेबाक चाही। कहलियै जी बिल्कुल। अपने मने हारमोनियमो लऽ अनलखिन। पूरा योगदान बुझियौ तऽ हुनके छनि। हारमोनियम अहाँ बजाउ, अगर हम नहि बजाबै छलियै जबरदस्ती करै छलखिन, अहाँ किया नहि बजाबै छियै, भोरे उठिके अथी गलत भऽ गेल, काटि देबै। हँ हँ। हँ, नहि बजाबै छलियै तऽ कहै छलखिन भोरे उठिके अहाँ प्रैक्टिस करू हारमोनियमके। तऽ बहुत मतलब हमरा एकटा नहि होइ छै धक्का दऽ दऽ के आगू बढ़ेनाइ, बच्चा छोट छोट छलए तैयो हम जे छै से ईसभ करैत रहलहुँ। हँ, जेना कहै छै कि पुरुषके आगाँ मतलब पाछा महिलाके हाथ होइ छै, लेकिन अहाँके पाछा एकटा पुरुषके हाथ छलै एतऽ तक बहुत पूरा हुनके हाथ छनि। आओर आइ हम अगर जनकपुरमे एहि मन्दिरमे गाबऽके लेल एलहुँ हन तऽ बुझियौ जे छै से हुनके हाथ छनि। बेशक ओ हमरा सङ्गे एलखिन हन एखन। आइ अगर हम जनकपुर मन्दिरमे एलहुँ हन गाबऽके लेल तऽ पूरा हुनके छनि। हमरा सङ्गे एखन ओ जरूर एलखिन हन, लेकिन एतऽ तक हम केना पहुँचलियै यऽ ई सफर हुनके छनि। अपने कहली जे हमरा हमर श्रीमान कहले जे श्लोक रिकॉर्डिंग करै की कोन ओ श्लोक छलै जे अपनेके कहल कि पहिल रिकॉर्डिंग छलै? कनक धारा छलै जे हम केने रहियै। वन्दे वन्दारु मन्दार मिन्दिरानन्द कन्दलम अमन्दानन्द सन्दोह बन्धुरम सिन्दुराननम। और एकर बाद शुरू होइ छै श्लोक जेकि बहुत पैघ छै। अच्छा, तऽ ओते पैघ हम अहाँके एखन जी जखन केहन अखन तकमे की बुझलियै जे कतेक साल भऽ चुकलै अपनेके ई सङ्गीतके यात्रा? सङ्गीतमे 7 साल करीब भऽ गेल हेतै। 7 मतलब साल। पब्लिकके बीचमे जखन हम आबि रहल छी, ओना तऽ बचपनेसँ गाबै केहन छी। केहन ठाम सब गेल छी? जेना अखन एहिठाम विवाह महोत्सवमे अपने आयल छी, राम जानकी जनकपुर धाममे, ताहि प्रकार एहन कतऽ कतऽ अपॉर्चुनिटी अपनेके भेटलै 7 सालमे? जी, अपन मिथिलाके जहाँ तक बात छै, हम सार्वजनिक काजमे बहुत कम जाइ छी, नाके बराबर, कियाकि हम देखलियनि ओहि सबमे जाकऽ जे ओतेक रिस्पेक्ट नहि भेटै छै। ओतऽ हम ई चीज देखऽके लेल भेटल जे जे कलाकार सब स्टेज पर नाचिके गाबि रहल छथिन ठाढ़ भऽ कऽ, तऽ वएह सुनऽवला लोकसब छथिन, आओर हमसब छी हारमोनियम लऽ कऽ बैसिके पारम्परिक पूरा गाबै छी। बियाह शादी आ मुण्डन जते संस्कारक गीत होइए ओ सबटा हमसब गाबै छी। तऽ ओ चीज जे छै से जिनका समझमे आबै छनि हम ओतहि जाइ छी। बेसी अहाँके प्राइवेट प्रोग्राम करै छी आओर गवर्नमेंटके सेहो प्रोग्राम सब होइए, दिल्ली सरकारके सेहो, जेनाकि ओहो सबमे हम अपने जाइ छी। के मतलब कहब छै जे एहिठाम नाचै जे गाबिते गाबिते नाचै छै, जे हारमोनियम जे एकटा लोक मतलब जे अपना पाबनिके गीत छै, अहाँ लिखबो करै छी गीत सेहो हमरा जी, जी, जानकारी अछि, जी, लिखबो। तऽ ओहि आदमीके विशेष अपॉर्चुनिटी नहि भेटल। हँ, देखियौ, नाचिके गेनाइ खराब बात नहि छै, लेकिन की छै अपना सबके ओतऽ अपन मिथिलामे जेनाकि पूजा सब होइ छै, सरस्वती पूजा, दुर्गा पूजा, काली पूजा, छठि पूजा, एहिमे की अहाँके बुझाइए जे अगर काली पूजा छै तऽ भगवतीके गीत हेतै, भजन हेतै, इएह सब हेतै। ओहिमे बहुत तरहक गीत सब भऽ जाइ छै जे अपने सब बुझिते हेबै, अश्लील तरहक गीत सब सेहो गाबै जाइ छथिन, नाचै जाइ छथिन। हमसब ओहन नहि गाबै छी, ताहि लऽ कऽ हमरा सबके भऽ सकैए ओहि मंच पर नहि हँ। चुनौती छै। हँ, कि एकटा इहो चीज छै कि जे वास्तवमे मैथिली जे गायक रहै छथिन हुनका सबके जे ठाउँ पाबऽके चाही अथवा कहै तऽ हुनका विभेद सहऽ पड़ै छै, की सत्य छै? विभेद मतलब कि जे रैपर सबके जे हिन्दी गायक छथिन हुनका सबके अपॉर्चुनिटी भेटै छै आ मैथिलीके जे गायक रहै छथिन हुनका सबसँ विभेद मतलब दुआ भाव जकरा कहै छै अहाँ मैथिलीमे। अच्छा, हँ, तऽ ओ कयल जाइ छै, केना बुझलियै? नहि, एहन किछु बात नहि छै। हम तऽ देखियौ एतौ एलहुँ हन जनकपुरमे, एतेक बाबा संत सब एलखिन हन वृन्दावनसँ, पता नहि कतऽ कतऽसँ आयल छथिन बाबा सब, आओर हम तऽ मैथिली गाबै छी। जरूरी नहि छै सब बाबा मैथिलिए बुझै छथिन, बहुत बाबा एहन छथिन नहि बुझै छथिन, लेकिन हुनका ई जरूर पता छनि जे ई संस्कारवला गीत सब गाबै छथिन, पारम्परिक गीत गाबै छथिन। तऽ ओ हमरा कहलखिन जे अहाँ वृन्दावन आउ, बरसाना आउ, अयोध्यासँ एगो बाबा छलखिन, अपन नम्बर देलखिन जे अहाँ अयोध्या आउ। तऽ एहन कोनो नहि छै कि अहाँके आगू नहि बढ़ि सकै छियै मैथिली गीत गाबिकऽ, अहाँ गाबि सकै छियै, संस्कारक गीत छै, अहाँ जरूर गबियौ। आओर ओहोमे तऽ बहुत तरहक गीत सब छै, एतेक सुन्दर सुन्दर गीत सब छै मिथिलामे। कामिनी जी, जे अहाँ पहिले जे रिकॉर्डिंग हेबै केने जे मैथिली गीत अथवा सबसँ जे अहाँके पब्लिकमे जे नीक एकटा मतलब मैसेज गेलै ओ कोन गीत छलै सबसँ विशेष अहाँके पब्लिक जे छै से ओहिके रुचेलकै? हमर अपने रचना अछि जे लोक सबके पसन्द आबै छनि। एगो तऽ हम महादेवके गीत लिखने छी जे बहुत पसन्द करै जाइ छथिन, एगो भगवतीके गीत सेहो छै। ओना हम बहुत लिखने छी। हम चाहै छी कि दुनू अहाँ गुनगुना दी। भगवती गीत पहिले सुना रहल छी। हे जननी कोन हाथसँ अहाँ भाग्य लिखलियै, जीवन पहाड़ बनेलियै माँ। हे जननी कोन हाथसँ अहाँ भाग्य लिखलियै, जीवन पहाड़ बनेलियै माँ। ककरो खीर पूरी साचार, ककरो रोटियो पर नया चार मैया। खीर पूरी साचार, ककरो रोटियो पर नया चार, ककरो जीवन भरि पेट भोजन लए तरसलियै, जीवन पहाड़ बनेलियै माँ। जेनाकि एतेक नीक जे अहाँ सबके सुर छै, स्वाभाविक छै जखन जे मैथिली गीत रहै छै, अपना कल्चरसँ जुड़ल गीत रहै छै, हरेक किछुमे जे पूजा पाठमे पहिल मातेके गीत गायल जाइ छै। तऽ जेनाकि ई मिथिलापर अपने सबके कतेक मतलब सङ्गीतक दुनिआँके हिसाबसँ कहल जाय तऽ कतेक फोकस कऽ रहल छै, मिथिलाके कोन हिसाबसँ अहाँ सब आगाँ जे छै से प्रस्तुत करऽ चाहि रहल छी सङ्गीतके हिसाबसँ? हमर सबके शुरुआतसँ लऽ कऽ एखन तक एकेटा उद्देश्य इएह अछि जे अपन पारम्परिक गीत जे अहाँ देखैत हेबै, आइ काल्हिके बच्चा सब नहि सुनऽ चाहत नहि गायत, तऽ ओ केना बुझतै जे हमरा मिथिलामे ई गीत सब एक समयमे बाजै छलै, ई विध होइ छलै, ओहि विध पर ई गीत होइ छलै। तऽ जे अपन सबके दादी नानी ई सब गाबै छलखिन, हम ओ गीत सब ऊपर करै छी। हमरा जे केओ भेटै छथि, एखनो गाम जाइ छी तऽ हम हुनका सबके पूछै छियनि, अहाँ लग कोनो गीत अछि तऽ हमरा दिअ ताकि हम ओ गीतके गाबी। हँ, आओर एहन किछु नहि छै जे बहुत पैघ कलाकार बनी नहि बनी, ओ अलग बात छै, लेकिन हम चाहै छी हर चीज रिकॉर्ड कऽ कऽ रहतै जे आगू आबऽवला समयमे, हँ, सब जे छै से ओ चीज सुनथिन जे नहि, ई गीत सब अपना ओतऽ होइ छै, केओ गाबिकऽ देने छथिन आओर ई चीज हमसब सुनि सकै छी। जेनाकि अहाँके बताबी जे हम किनको घरपर जेना जाइ छी मधुश्रावणी, बरसाइत या सत्यनारायण भगवानके पूजा देखऽ लए दिल्लीमे, तऽ ओसब कहै छथिन कि जे हम अहाँके गीत पूरा लगा देलहुँ आओर पूजा कऽ लेलहुँ, हमरा सबके नहि आबैए गाबऽ। मधुश्रावणीमे गौरीके गीत लगा देलियै, हमसब गौरी पूजि लेलियै। विषहराके गीत लगा देलियै, पूजा कऽ लेलियै। तऽ ई सब चीज जे एखने भऽ रहल छै, ई आब आबऽवला समयमे बुझियौ आओर कतेक बढ़ि सब जेतै। लोप होबऽके हिसाबसँ जेनाकि कहि रहल छी, वास्तवमे ई चीज बहुत स्वाभाविक छै। जेनाकि मिथिलामे हरेक किछुमे गीत होइ छलै, सत्यनारायण भगवानके पूजामे गीत होइ छलै, आब सब चीज छुटि रहल छै। ई कारण की भऽ सकैए? अहाँ सबके तऽ जानकारी हेतै। देखियौ, सब चीज छुटि नहि रहल छै, तखन की छै, अपन मिथिलाके छोड़ि छोड़ि कऽ सब बाहर रहऽ लगलखिन हँ। किनको पास ओतेक टाइम नहि रहै छनि। विध तऽ लगभग करै छथिन सबटा, हम देखलियै यऽ, एतेक छोट उखड़ि समाठ लऽ जाके गामसँ आओर ओहिमे विध तऽ होइ छै, लेकिन जे अपन मिथिलाके जेना एतऽ देखलियै यऽ, एते बड़का उखड़ि समाठ, धन कुटाइ सब चीज भेलैया, तऽ ई सब चीज जे छै से अहाँके नहि भऽ पाबै छै। आब लोकके ओतेक सम्भव नहि छै। आओर केओ बूढ़ पुरान जे छलखिन, जे सब देखाबै छलखिन, तऽ ओसब गाँवमे रहै छथिन, तऽ गाँवमे जे एखनो विवाह करै छथिन, हमरा बुझाइए जे ओसब सबटा विध करैत हेथिन, लेकिन जे शहरमे रहै छथिन हुनका सबके ओतेक नहि भऽ पाबै छै। अहाँ सबके चुनौती केहन छै? चुनौती की सब बुझा रहल यऽ? हँ, जे सङ्गीतके मे अहाँ सबके विशेष कऽ कऽ केहन चुनौती लागि रहल यऽ? अहाँ सबके कतेक संघर्ष करऽ पड़ि रहल छै? देखियौ, सङ्गीत या कोनो भी लाइनमे जइयौ तऽ संघर्ष तऽ बहुत छै। बिना संघर्षके तऽ अहाँ आगू बढ़िए नहि सकै छियै। आओर हमरा सबके जहाँ तक बात छै, एहन किछु नहि बुझा रहल यऽ। जिनका जे सुनऽके छनि सुनै छथिन। हमरा सबके अपन पारम्परिक गेबाक अछि, जिनका बजेबाक छनि। अहाँके हम दिल्लीमे रहै छी, लेकिन हम बिहार बराबर आबै छी कार्यक्रमके लेल। दरभंगा, मधुबनी, हर जगहमे विवाहके, उपनयनके, मुण्डनके ई सब कार्यक्रम हम बेसी करै छी। आ विद्यापति पर्व समारोह सब सेहो होइए, ओहि सबमे बहुत कम, सार्वजनिकमे नाके बराबर। आओर केओ बजेथिन तऽ जरूर जेबै, एहन कोनो बात नहि छै। आ कतेक जेनाकि ई मैथिली गीतके लेल कतेक अपॉर्चुनिटी अबै छै अहाँ सबके? बहुत बढ़िआँ रिस्पॉन्स छै, मतलब एहन नहि छै कि लोक नहि सुनऽ चाहै छथिन, बहुत बढ़िआँ छै। हमसब ई जानकी नवमी जे मनायल जाइए, ओतऽ भिवाड़ी गेल छलहुँ हन। एतेक सुन्दर आयोजन, एतेक बढ़िआँ ओतऽ व्यवस्था छलैए, एतेक नीक लागल ओतऽ। आओर ओतऽ हम अपन प्रस्तुति देलहुँ गीत सबके, हुनका सबके बहुत आनन्द एलनि। हम की छै कि जखन एकटा गायकके जखन जे अन्तर्वार्ता होइत रहै छै तऽ बीच बीचमे कनिक जे छै से हुनकर कहै छै जे भीतरके स्वर निकलैत रहै छै, तऽ ओ दर्शको सबके बहुत नीक लगै छै। तऽ हम चाहबै जे जेनाकि अपना सब अखन एहिठाम सहभागी छियै, तऽ ई राम जानकीके हम चाहबै जे विवाहके जे एकटा सबसँ नीक अहाँ गेने हेबै, ओ चीज चाहबै जे अहाँ गाबि दिअ। हाथ डाला लिया साज, 10 सखी चलू साथ। हाथ डाला लिया साज, 10 सखी चलू साथ। आज पड़ी छबराम सुंदर बर के, आज पड़ी छबराम सुंदर बर के। बहुत नीक। जखन से ई गीत सब होइ छै तऽ बुझाइ छै कि एकटा अलग चीजके जे अनुभूति कऽ रहल छी। जेनाकि ई अपने अखन परिछनके गीत गेलियै, जेनाकि सबसँ जे अहाँके कोन गीत जे कोन भी विध व्यवहारके जे छै सबसँ मोन पड़ऽवला की छै, कोन गबै छी तऽ अहाँके नीक लगै छै? एकटा होइ छै ने, एकटा अपन अपन रुचि होइ छै। जी, हमरा विवाहके गीत तऽ सभटा नीक लागैए। आओर अहाँके हम केना कही कि कोन गीत नीक लागैए? लगभग हमरा सभटा गीत विवाहके, उपनयनके, मूड़नके, पारम्परिक जतेक भी होइ छै, हमरा बहुत नीक लागैए गाबऽमे। लेकिन जखन अहाँ सबके गीत अतेक नीक गीत छै, एहि सबके रिकॉर्डिंग यूट्यूबमे सब चीजमे एखन भेट जाइ छै, हरेक जगह पर आब गा मतलब विवाह होइत, मूड़न होइ, आब सबमे आब गीत तऽ लोक गेनाइ छोड़ि देने छै, किएकि नया पीढ़ी सब आब ओतेक गाबऽ नहि चाहि रहल छै। जे एखनो जे बुजुर्ग सब छथिन, ओ सब एखन बचाव कऽ कऽ रखने छथिन मिथिलाके। लेकिन ओहूठाम अपन गीत नहि बजा कऽ, ई मिथिला कल्चरके मैथिली गीत नहि बजा कऽ, जखन जे अलग एकटा जे अश्लील गीत सब जे बजैत रहै छै, बिल्कुल भोजपुरी सही सब, कहलहुँ। तखन अहाँ से केहन मन दुखाइ छै, केहन महसूस होइत रहै छै? बहुत। देखियौ, विवाह भऽ रहल छै आ अपना मिथिलामे नहि विधके कमी छै, नहि विधक गीतके कमी छै आ नहि कलाकारके कमी छै। घर घर कलाकार छथिन आओर एतेक सुन्दर सुन्दर गीत सब गाबै जाइ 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 छथिन। आओर एतेक अहाँ यूट्यूब चैनल पर सर्च करबै, पूरा रिकॉर्डिंग भरल छै सभक। तैयो अपना मिथिलामे की बाजि रहल छै? वएह अश्लील गीत सब। तखन तऽ बहुत खराब लागै छै। जी, दुखाइत रहै छै कि? हँ, बहुत बहुत ज्यादा। कि खास मिथिला कऽ अपन कहाँ जा रहल छै, कोन मोड़मे जा रहल छै? खास कऽ कऽ देखियौ, पूजा पाठ वाला जगहमे जे अहाँ सुनबै, तहन आओर बेसी खराब लागत जे देखियौ, एतऽ पूजा भऽ रहल छै आओर एतऽ केहन तरह गीत बजा रहल छथिन। की नीक लगलै अहाँ जनकपुरमे? कहै छी जे हम पहिल बेर एलहुँ हेँ नहि, पहिल मतलब बेर नहि। विवाह विवाह महोत्सव पञ्चमी। हँ, विवाह पञ्चमीमे पहिल बेर एलहुँ हेँ, तऽ सबसँ अहाँके की नीक लगलै अकादमी जी? हमरा तऽ एतऽ सबसँ बढ़िआँ ई बुझायल जे ई बुझाए नहि रहल छै एतऽ जे हम एकटा कलाकार बनिके एलहुँ हँ, एगो बेटी बनिके एलहुँ हँ। सब जेम्हरसँ जे देखै छथिन, जेम्हरसँ जे मिलै छथिन, अहाँ अपन नैहरमे आयल छी। अहाँ ई नहि बुझबै जे हम जनकपुरमे आयल छी, अहाँ अपन नैहरमे आयल छी। आओर खास कऽ कऽ महन्थ जी राम रोशन बाबा जे छथिन, एको रत्ती ई नहि बुझा रहल यऽ हुनका देखिके कि ई एते पैघ मन्दिरके महन्थ छथिन। अहूँ सब जानिते हेबै हुनका। एकदम ओ सएह कहलखिन जे अहाँ अपन नैहर आयल छी, अपन नैहर बुझिके, अपन घर बुझिके रहू। कोनो चीजके दिक्कत सिक्कत हेतै, किछु हेतै, बुझबै अपन घर आयल छी। एतऽके व्यवस्था, हर चीज हमरा बहुत नीक लागल। किछु हेतै जे एहन त्रुटि जे बहुत ठाम बिहारसँ इंडिया सबके भीतरसँ आदमी सब आयल छलखिन, श्रद्धालु सब, हुनका सबके किछु एहन समस्यो भोगऽ पड़लै, तऽ किछु तऽ एहन त्रुटि हेतै जे देखने हेबै, ओ किछु आगामी दिनमे केना सुधार कयल जा सकैए जे एकटा एकटा चीज हमरा बुझाइए एहिमे, जेनाकि आन जगह अहाँ देखैत हेबै मन्दिरमे दर्शन सब करऽके लेल एकटा बैरियर बनायल जाइ छै जे एहिमे जेंट्स एहिमे लेडीज एना कऽ कऽ जे छै से पूरा लाइन रहै छै। एतऽ ई चीज नहि छै, एतऽ अपने मोने सब जाइ छथिन। ओहिमे विशेष भीड़ो भाड़ ओहिमे, हँ, ओहिमे किनको अगर पैर हुसि गेलै, गिर गेलखिन, तऽ हुनका ऊपर सब चढ़ि जेथिन, कियाकि एते ज्यादा भीड़ रहै छै जे ओ कंट्रोल नहि कऽ पेथिन केओ। तऽ ओ चीज सुविधा कनि रहक चाही। कामिनी जी, जेना अहाँ कहलियै कि हमरा श्रीमान जे छथिन हमरा बहुत ज्यादा सपोर्ट केलखिन, हसबैंडके सपोर्टसँ हम एतऽ तक लए एलियै। वास्तवमे जे मिथिला अथवा ओ बिहार होइ चाहे ओ जनकपुर होइ, एखनो जे महिलाके संघर्ष छेबे टा करै, देखबाक दृष्टि जे पैतृक छै ओ छेबे टा करै, एहिमे परिवारके कते सपोर्ट केलियै? देखियौ, हम गाँवमे तऽ रहै नहि छलहुँ, एखनो नहि रहै छी, दिल्लीमे रहै छलहुँ। तऽ परिवारक अगर सपोर्ट कहल जाय तऽ नहि, हम नहिए कहि सकै छी, नहि एहिमे हँ कहि सकै छी, किछु नहि कहि सकै। राजियो छथि, नहियो राजी तेहन नहि हो। हिसाबसँ। हँ, बहुत सारा चीज परिवारो सङ्गे आओर बाहरो सब संघर्ष करैत झेलैत हम एतऽ तक पहुँचलहुँ हन। लेकिन अगर अहाँ पुछबै जे 100% अहाँ किनका दै छियै, तऽ हुनके दऽ रहल छियनि। ओ, हँ, ओ हमर पतिदेव जी कतेक छथि। चुनौतीपूर्ण छै महिलाके काज करऽमे कोनो भी क्षेत्र, जेनाकि बहुत हरेक चीज, ज्यादा। लेकिन कतेक चुनौतीपूर्ण बुझा रहल अइ, कतेक संघर्ष करऽ पड़ै छै? कखनो कालके होइ छै जे अहू देखियौ, बहुत रास घर एहन परिवारके काज करैत, दूटा बच्चा अछि हमरा, ओ दुनूके देखैत, ओकर बाद जे छै से अहाँके हम हमर गुरुजी छलखिन, डेथ भऽ गेलनि हुनकर, सुरमणि पंडित चंद्रेश्वर झा हुनकर नाम छलनि। तऽ गुरुजी कहलखिन अहाँ जे सीखै छी ओ सिखाउ, ताकि अहाँके प्रैक्टिसो हैत आओर अहाँके नॉलेजमे हमेशा ओ चीज रहत। तऽ हम हारमोनियम बजेनाइ सिखाओ रहल छी सबके फरीदाबादमे, आओर अपनो लागले छी, कए रहल छी। बाँकी संघर्ष तऽ बहुत छै आओर ई हमरा लगैए रहतै। हारमोनियम पर जखन अहाँ बजबै छी, जखन मतलब कि आब तऽ अहाँके एहन भऽ चुकल हेतै कि जेना हारमोनियमके बगैर अहाँ गाबि नहि सकै छी, एकटा होइ छै ने आदमीके। जी, हमरा सङ्गे ई चीज होइए। हमरा मतलब हारमोनियम सङ्गे एतेक लगाव, आओर आइ अगर हम एतऽ छी या कतहु छी तऽ हारमोनियमके सङ्गे छी हम शुरूसँ लऽ कऽ एखन तक। ई नहि यऽ कि हम शुरूमे हारमोनियम पकड़लहुँ, बादमे नहि, स्टार्टिंगसँ हम हारमोनियमके सङ्गे गाबि रहल छी। तऽ हारमोनियम अगर नहि रहैए तऽ हमरा गाबऽमे ओतेक बढ़िआँ लागितो नहि यऽ। हमरा सङ्गे इहो चीज होइए। हारमोनियम चाहबे टा करी, ओ चाहबे अहाँके करी। एकटा अथी भऽ चुकल छै। हँ हँ, एकटा साथी हमर साथी भऽ चुकल छै। साथी, ओहिके हँ, बगैर अहाँ ओहिके बिना जे सुनापन छै से- महसूस करै हँ, छै। सुनापन। जेनाकि एहिठाम कहल जाइ छै जे मिथिलामे, आ कहल नहि जाइ छै, ओ चीज होइ छै कि जे समधिके जखन पाहुन खाइ छै हुनका गारि देल जाइ छै। तऽ हम चाहबै जे एकटा जेना राम कलेवा छै तऽ केहन मतलब कि जे अपने एकटा ओहोमे एकटा कनि गाबि देल जैतै जे। तऽ हमरा तऽ गारिवला नहि आबैए गीत, आओर समधि जखन खाइ छथिन से आबैए, सुना दै छी दू लाइन। रुचि सुचि भोजन करियौ समधि, सबरी घर के बेर छै। रुचि सुचि भोजन करियौ समधि, सबरी घर के बेर छै। लाज लगैए कोना कऽ पूछब, लाज लगैए कोना कऽ पूछब, ओहो आनैमे देर छै। रुचि सुचि भोजन करियौ समधि, सबरे घर के बेर छै। कामिनी जी, कतेक गीत अखन तक अपने गाबि लेने हेबै? गीत तऽ हमरा तऽ बुझाइए 1000सँ ऊपर गाबि चुकल छी। 1000सँ ऊपर गाबि चुकल छी। गाबि चुकल छी। जे अपना सबके मिथिलामे जे ई पर पाबनि विध व्यवहारके गीत छै, ओ एकोटा विधके गीत एहन नहि छै जे हम नहि गाबै छी। अपने लिख कऽ से हँ, लिखबो जेनाकि कोनो विध के लिखने एहन कते गीत हेबै भेल। एखन तक लगभग 1004 जेना अपने गा चुकल छी अहाँ तऽ? बेसी तऽ नहि, 100 लिखने हेबै, कियाकि लिखऽके लेल समय चाही आओर हमरा सिखाबो पड़ै केना छै। लिख लै छियै? कहै छै गीत गायक सबके जे जेना ओ देख कऽ किछु अनुभव कऽ लै छै, ओहीसँ ओ निकालि केना छै, केना गीत लिखल जाइ छै? हम जे लिखै छियै गीत, हम अपन अनुभव बता रहल छी जे जेना कोनो विध होइ छै आओर ओ विध हम पूरा जे छै से बढ़िआँसँ देखलहुँ जे एहि विधमे की की होइ छै, केना शुरू होइ छै ई विध, केना खतम होइ छै ई विध, ओहिमे जे लोकसब रहै छथिन हुनकर की रिएक्शन रहै छै, ओहि हिसाबसँ हम ओ गीत जे छै से लिख लै छियै। आओर धुन अपने सोचलहुँ जे एहि विधके कोन धुन दियै, फेर ओ धुन दऽ के ओ जे छै से गीत लिख। जेनाकि हम राम जन्मके बहुत गीत लिखने छी, शिवजीके बहुत सारा गीत नचारी लिखने छी, भगवतीके बहुत गीत अछि, विवाहके बहुत गीत अछि, छठि पूजाके गीत आओर समदाउन। लगभग मतलब हमरा ओतेक याद नहि यऽ हम कतेक गीत लिखने छी। जेना अखन तक मैथिली गीत जे छै से मात्रे अपने लिख रहल छी आओर गाबि रहल छी, बाकी आओर भाषाके गीत सब अखन तक नहि गेलहुँ हँ? भोजपुरी, मैथिली, हिन्दी, भोजपुरी। भोजपुरीमे जेना कोन गेने छी? भोजपुरीके जतेक विवाहके गीत सब अछि तऽ भोजपुरिएमे छै ने, तऽ भोजपुरी सेहो गाबि? हँ हँ। हिन्दीमे हिन्दियोमे भजन सब गाबै छी, जे हिन्दी भजन सब छै। कोन भजन छै अपनेके जे हिन्दीमे गेने हेबै? किएक तऽ एहि दुआरे कि मैथिली जखन जे स्वरके गायक रहै छथिन ओ जे जखन आओर अन्य भाषामे जखन गबै छथिन हुनका चाहैत रहै छथिन। आइए आइए राजा राम आइए, आइए आइए राजा राम आइए, आकर मेरे मन मंदिर में बैठ जाइए, आइए आइए राजा राम आइए, आइए आइए राजा राम आइए। ई हम लिखने रही जखन रामजी अयोध्यामे हुनकर स्थापना भेल छलनि हन मूर्तिके, तखन हम ई गीत लिखने छलहुँ। मन्दिरके जे हुनका स्थापना कयल गेलै मन्दिर कयल गेल छलै। अच्छा, आब जेनाकि एहिसँ आगाँ किछु आगाँके सोच छै जे होइ छै, बहुत रास एहन फिल्म सब छै, ओहन सबमे अपॉर्चुनिटी भेटै तऽ करबाक केहन विचार की छै? हमर आओर खास कऽ कऽ हमर जे पतिदेव जी छथिन हुनकर जे आदेश होइ छनि हम वएह करै छी। संगीतक सफरमे घरमे कोनो कोनो बात नहियो मानै छियनि, लेकिन संगीतक सफरमे हुनकर जे आदेश रहै छै हम वएह करै छी। जहाँ तक गीतो गाबऽके, अगर ओ कहि देथिन जे ई गीत हमरा नहि नीक लागैए, अहाँ नहि गाउ, तऽ हम ओ गीत नहि गाबि सकै छी। कामिनी जी, जेनाकि जाहि प्रकारके जे अहाँ दोसर ठाम मान सम्मान पबै छियै ओ अपना ठाममे, अपना गाममे, अपना जे ठाम कर्मभूमि जन्मस्थल छै ओहिठाम ओ सम्मान पबै छी कि केना छै? जी, हमरा जहाँ तक लागैए हम मिथिलामे भी कार्यक्रम जतेक केलियै यऽ तऽ पारिवारिक कार्यक्रम केलियै, विवाह, जनउ, मूड़न जे कहलहुँ पहिलैयो, तऽ हमरा ओतऽसँ एखन तक एकोटा कार्यक्रमके हम अहाँके नहि बता सकै छी जे जाहिमे हमरा बेटी जकाँ विदा नहि कयल गेल हँ। साड़ी, चूड़ी, बिन्दी हर चीज दऽ के तखन हमरा जे छै से विदा कयल जाइए। अच्छा, भोला बाबाके कहै छै सबगोटाके मन पड़ै छै, भोला बाबाके कहै छै जे नचारी के बगैर हरेक किछु अधूरा अधूरा रहै छै, तऽ हम चाहबै कि भोला एतेक चीज हम सुनलहुँ लेकिन भोला बाबाके हम चाहै छी कि अहाँके स्वरसँ सुनियै। हँ, इहो हम अपने रचना सुना रहल छी। छोड़ू बाघम्बर बाबा पहिरू पीताम्बर या शिव शंकर दानी, छोड़ू बाघम्बर बाबा पहिरू पीताम्बर या शिव शंकर दानी, सुन्दर रूप सजाओ यो शिव शंकर दानी, सुन्दर रूप सजाओ यो शिव शंकर दानी। कामी जी, जेनाकि ई गीत सब जे अपने गेने छियै तऽ एकरा जे कम्पनी कीनै छै, की कहियो कालके एहन होइ छै जे होइ छै ने कतेक लिखल गीत रहि जाइ छै, गायल रहि जाइ छै, ओ मार्केटमे सेल नहि भऽ सकै छै, केना छै मैथिली गीतके कते डिमांड छै मार्केटमे? हमर अपन यूट्यूब चैनल अछि आओर हम जे भी गीत रिकॉर्ड करै छी हम अपन चैनल पर डालै छी। अपने यूट्यूब पर? हँ, अपन यूट्यूब आओर अपन फेसबुक पेज कामिनी झाके नामसँ अछि, तऽ हम अपन गीत ओहि पर डालै छी। आओर जिनका किनको ई होइ छनि जे हम अपना पर डाली तऽ ओ डालि सकै छथि, ओ उठा कऽ अपन डालि लै छथिन, ओहि सबसँ हमरा कोनो दिक्कत नहि। हँ, लेकिन एकरा डिमांड अबै छै ने कि जे हमरा लेल ई चीज गाबऽके पड़लै, तेहन बहुत राइटर सब छथिन जे कहै छथिन हमर गीत गाउ, हमर गीत गाउ, आओर बहुत राइटर सबके गीत गेने छी हम। एकटा दीदी छथिन निशा झा, जे हमरा छोट बहिन मानै छथिन, गीतो लिखै छथिन आओर हुनकर एक तरहसँ बुझियौ तऽ हम छोट बहिन छी, छोट बहिन जकाँ ओ मानै छथि। तऽ हुनकर अखन हमरा भऽ रहल यऽ किछु 1 साल 2 सालसँ लगभग हम दीदीके पारम्परिक गीत सब बहुत गाबै छी, जे हमरा बुझायल जे आब एहि विधके गीत हुनकर सबसँ गीत कोन अहाँके मोन पड़ै छै? दीदीके तऽ हम बरसाइतके, मधुश्रावणीके कोन गीत दीदीके कही, दीदीके तऽ बहुत गीत सब हुनकर भागल छनि, राखीके गीत हुए, भरदुतियाके गीत हुए। कोनो एहन जे अपने गीत बहुत मनके छू लै छै? गरजैत मेघ अन्हार की दामिनी चमकै हे, गरजैत मेघ अन्हार की दामिनी चमकै हे, ललनर भादव परम सोहावन कृष्ण जन्म लेल हे, ललनर भादव परम सोहावन कृष्ण जन्म लेल हे। बहुत बहुत धन्यवाद अपनेके देबऽ चाहबै। की कहऽ चाहबै अपने मिथिलावासीके लेल, जनकपुरवासीके लेल? जनकपुरवासी आओर मिथिलावासी सबके हम एकेटा चीज कहऽ चाहबनि जे अपन कला छुपेबाक नहि चाही, जिनका अन्दरमे जे कोनो भी कला अछि आओर अपन कला देखाबऽमे कोनो शर्मके बात सेहो नहि छै। चाहे अगर अहाँके सिलाइ कढ़ाइ आबैए या गीत नाद आबैए या अहाँ खाना बहुत सुन्दर बनाबै छी या अरिपन जे कहै छी अपना सबके अरिपन दै छी या कोनो पेन्टिंग करै छी, किछो भी मतलब अपना मिथिलामे काजके तऽ कमी नहि छै, जे किछो आबैए अहाँ ओ चीज अपन देखाउ, करू आओर निकलिके बाहर आउ। आब जे छै से घरमे बहुत दिन रहलहुँ तऽ आब निकलिके आबऽके छै सब गोटेके। आओर जनकपुर मिथिला दुनू मिथिले छियै, बस एकटा बीचमे बॉर्डरके फर्क छै, बस एतबे छै, एतबे छै, बाँकी एहन किछु नहि बुझाइ छै जे एतऽ हम आबि गेलहुँ तऽ मिथिला नहि छै या ओम्हर गेलहुँ तऽ एहन किछु नहि छै। तऽ हम सबके इएह कहबनि जे सब आदमी जे छै से किछु ने किछु अपन करू, घरमे बैसऽवला समय गेलै आब, जिनका अन्दर जे कला यऽ ओ देखाउ। आओर चाँदनी जीके सेहो सपोर्ट करियौ, एतेक सुन्दर अपने छथि तहिना सुन्दर रिपोर्टिंग कऽ रहल छथि, तऽ हिनका सेहो सपोर्ट करियौ। हिनकर चैनलके नाम छनि टी वी टुडे जनकपुर, अपने सब फॉलो कऽ लेब फेसबुक पेज पर, यूट्यूब चैनल सेहो छै कि यूट्यूब चैनल सेहो छनि, तऽ ओतौ सब्सक्राइब कऽ लेब आओर हिनको सपोर्ट करियौ। इहो लागल छथिन, एतेक नीक काज कऽ रहल छथिन जे अपन मिथिलामे जिनका अन्दर जे कला छै हुनका सबके ओ देखा रहल छथिन, घरसँ घीच घीचके कलाकार सबके आनै छथिन आओर देखा रहल छथिन जे इहो कलाकार छथिन। जी, बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि कामिनी झाजीके जे एतेक वास्तवमे स्वरके कही तऽ सुमधुर ध्वनि छथिन आ जखन गबै छथिन जखन कही तऽ आओर अन्य भाषाके गीत हम अहाँ सुनै छी, लेकिन जखन जे मिथिलाके जे गीत होइ छै, जखन ई बेटी विवाहके गीत होइ अथवा ओ राम जानकी विवाहके महोत्सवके गीत होइ, चाहे अन्य कोनो गीत होइ, तऽ एकटा अलग जे छै से मनके भाव भऽ जाइ छै। आ वास्तवमे एकदम जे मिथिलानी सब अखन आगाँ बढ़ि रहल छथिन, अपना कल्चरके जे उत्थान कऽ रहल छथिन, ओ अपने आपमे एकटा जे छै से बहुत पैघ एकटा बात छै। आ हिनका सबके एकदम सपोर्टके सहीमे वास्तवमे एखनो जरूरी छै, जे एखन एतेक संघर्ष अहाँ बुझि सकै छी कि एकटा मिथिलानी जखन आगाँ कोनो ठाम बढ़ै छै तऽ बहुत रास एहन संघर्ष करऽ पड़ै छै, अथवा सामाजिक तौरसँ होइ अथवा अपना क्षेत्रके होइ अथवा कही तऽ जे हुनका अपना पारिवारिक होइ, ओ हरेक आदमीके कनिक कनिक चुनौतीसँ दौड़ मतलब गुजरऽ पड़ै छै। तऽ एकदम बहुत नीक जे छै से हमरा सबके बातचीत कऽ कऽ लागल जे अपना मिथिलाके एतेक पैघ काज कऽ रहल छथिन, अपना मिथिलापर गीत लिख रहल छथिन, ओकरा गायके स्वरसँ जे छै से ओ पुगाबऽके प्रयास कऽ रहल छथिन। तऽ सम्पूर्ण गोटे जे छै से हिनका सपोर्ट करी आ हिनका हम बहुत रास धन्यवाद देबऽ चाहबनि, किएक तऽ एतेक व्यस्तके बावजूद भी हमरा सबके समय निकालि कऽ देलथि हँ। ओहिके लेल विशेष हृदयसँ धन्यवाद दैत एहि कार्यक्रमसँ जे छै से हम विदा लेब। नमस्कार।